ए हमर जान, ए कनिया हमर। हाँ, की जल्दी भेल? जल्दी निकलू ना। हाँ हे, बस भऽ गेलै। देखियौ देखियौ, एना अहाँ करबै फेर साहब अहाँके बिगड़ता हैं, नौकरी से हटा देता। अरे नहि नहि, भऽ गेलै। अहाँके नहि भेलै बर्तन धोअल? बर्तन तऽ हम धो लेबै, बुझलियै? अखन अहाँके जे छै कपड़ा तपड़ा धऽ देलियै। हाँ, कपड़ा सब सबटा सर्फ मे दे लिअ। अहाँ 2 मिनट कनि बात करू, एकटा बात कनि करऽ हाँ, के की अहाँसँ। कहू? कहू, देखियौ, ओतऽ जे जाइ जे छियै, साहब सब नीक यऽ? हाँ, बहुत नीक सँ, बहुत ख्याल राखै देखू, छै। समय सकाल जे छै ने बहुत बिगड़ि रहल छै, बेकार भऽ रहल समय छै। सकाल के छोड़ू, अहाँके हमरा पर विश्वास यऽ ने? हमरा अहाँ पर विश्वास यऽ? अहाँ पर हमरा विश्वास नहि रहतै तऽ केकरा पर हम विश्वास करबै? तऽ बर्तन सब धोइ लेब आओर हे। ये अहाँके देख देख कऽ जे छै ने जरै छै, कहै छै जे विक्रम के जरा कनिया दियौ, लोक नौकरी एनाहिते करै जरै छै। छै, केओ ककरो दऽ दै छै? ई हँ, आयल हम छलियै। अहाँ खुशी, हम मोटकी खुशी, नहि बस यऽ भऽ गेल। मोटकी तऽ हम दूसरी पैसा लेबऽ आयल छलै। हम ओकरा कहलियै, हम ओकरा कहलियै बियाह लेबो, हमरा कहै कि समय पर के केकरा नहि मदद करै छै। हम कहलियै समय पर जखन हमर रहै छै ओ तऽ मोटकी कैला ओहने देलक बाते होइ हँ? छै, रहऽ दियौ। आ कहलहुँ कि जे खाना बना लेब आओर रातिमे नहि हैत ने तऽ पनीरके सब्जी आओर रोटी बना कऽ राखब, ठीक छै ने? बहुत नीक, पनीर तऽ हमरा बड नीक हँ, लगैया। तऽ पनीर अहाँ बुझल बना कऽ राखब आओर ताहिके बाद से फेर जे छै दुनू आदमी आयब ने उम्हरसँ तऽ संगहिए खायब। कतेक दिन भइयो गेलै अहाँके संगे पहिले खेला। हम आ समय नहि बचै छै ने, थाकि जाइ छै, थाकि जाइ छियै, बुझलियै? तऽ आर एकटा बात कहि रहल छी ठीक छै, अहाँके। हम कनि जल्दी जल्दी लेट जे होइ छै, कहू ने जल्दी। कपड़ा सब जे धो दै छी, कतौ दाग वाग नहि लागल नहि ने? नहि, कपड़ा सब साफ तऽ से हम धो बहुत दै छी साफ ने? से, हँ, बहुत साफ से धोइ ई छी। हँ। हम रगड़ रगड़ कऽ धोबैत रहै छियै, बुझलियै? लेकिन हमरा बड़ नीक लागैया। हम भगवान से कहै छै कि सातो हम जन्म भगवान से कहै छी सातो हमरा जन्म हमरा एहने एहने सुन्दर घर कन्या भेटए। ठीक छै, जाइ छी, लेट भऽ रहल है, ठीक ने? जाउ। जाउ, अहाँ जल्दी जल्दी काम काज कऽ लिअ। हे, अपने सेहो टाइमसँ खाना खा लेब, ठीक छै ने? हमर हम टेंशन नहि खाना लिअ। लऽ लेलियै हँ आ हम हमर ठीक छै? टेंशन नहि लिअ, बुझलियै? आ कहलहुँ चट्टी चट्टी फाटि गेल हँ। लेने। ठीक छै, तऽ हम ओम्हरेसँ नेने आयब, ठीक ने? गंजियो नहि छै। हँ, नहि तऽ इम्हर आबू ने, एकटा बात कहै छी। की बात करै के, जल्दी कहू ने, लेट होइ छै। कनि 2 मिनट, गंजियो जे छै ने लेने आयब। एहन करै छै, हम साइकिल पर छोड़ि आबी। नहि, चलि जायब हम अपने। कथी लए अहाँ परेशान हैब? अहाँ घरोके काम करै छी। आइए देखियौ। फेर अहाँके कपड़ा सब धोइके यऽ, तऽ हम अपने चलि जायब। ओहि लेल हम कऽ लेबै, भरि दिन तऽ पैस बड़ पैसले रहै छी, बड़ पड़ले रहै आइयो अहूँ छी। काम करै छी ने घरमे। हमर टेंशन नहि लिअ अहाँ, बुझलियै? आ कहलहुँ हँ जे मसाला सब जे छै ने किछु किछु खतम भऽ गेल छै। हँ, तऽ हम नेने आयब, अहाँ हमरा बता देब ने, हम अहाँके फोन करब ने लंचमे जखन, तखन हमरा बता देब। आ एक बात अहाँ कहू, जखन हम जाइ छियै एतऽसँ काम परमे तऽ कोनो मौगी सब नहि ने आबैए अहाँ भड़काबै चढ़ाबै बढ़ाबै लए? ये एबे कोनो करतै। मनसा सब? एबे करतै तऽ हम ओकर सबके बात मानि लेबै ये? नहि, तऽ हम एगो बात कहि देलहुँ, अगर केओ चढ़ेबो बढ़ेबो करत ने तऽ ककरो बात पर नहि उड़ब। अबे तऽ मोन बढ़तै, कते घर बर्बाद करतै कोई ठीक है, बर्बाद कर छोड़ दे। अखन नहि ये। नहि, एखन तऽ नहि। देख हाल, देख हाल। कालू जाउ। कहै जाउ। छलहुँ ने जे हौ, बौआ आबि गेल कतऽ? नाश्ता जाउ, जाउ। करैले। ए हमर कनिया नौकरी पर लेट भऽ रहल छै तऽ जेतै ने। उएह दुआरे एलियै हन, बुझला कि नहि? कथी, तोरो कनियाके नौकरी लगाबऽ के छौ? नहि तोरे लगाब। जकाँ मौगी मेहरा छियै, मौगी जकाँ अपने चूल्हा चौका करबै हम? मेहरा के मौगी के हमरे घर पे आबि कऽ हमरे से ज्यादा करै छै मौगी मेहरा के का करै उएह छै? लए एबे केलियै हन। कथी लेल, की करैके लेल? की चाहै छियै अहाँ सब? गाँव समाजमे नहि रहै लोक? की कऽ देलहुँ अहाँके? नहि कटका देलहुँ? ककरो जमीन हड़प हँ? लेलियै? की कऽ लेलहुँ? जमीन बेचऽ के छौ हैं? जमीन हँ, बेचऽ के घर नहि छै। अहाँके घर कथी की केलहुँ? अहाँ जे नौकरी करै छियै ने जे पूरा समाज पर कुप्रभाव पड़ि रहल है। प्रभाव पड़ैया ने नीक अहाँके बात, घर तऽ धोइ नीक लिअ बात। जाकऽ। नीक बात। करब नहि तोरा नौकरी? किया नहि नीक बात हँ? राखता? तोरा तऽ कमा कमा के दै हा, बैठ के खाइ छ, बर्तन अपने मजै छ, खाना बनै छ, साया ब्लाउज खींचै छ। हिनका दियौ अपना घर वाले कहनुआ कहलहुँ ने। ने जे केओ आबि जायत बिलाड़ि आ तैं दुआरे हम पुछने रहौं ए, जे केओ मनसा मौगी आबि तऽ बिलाड़ि। दिअ। बिलाड़ि के पातला से देखा। हम उड़ि जेबै। प्रेम से अभी हम बाजि रहल छियै, हमर घरवाली झगड़ा कऽ रहल हन, हमहूँ नौकरी करब। तऽ अहाँके घरवाली यऽ तऽ अहाँ अपना घरवालीके करऽ दियौ, नहि करऽ दियौ तऽ हमरा की कहै लेल? देखू। हमरा की सुन, कहै सुन। लेल? हँ। नीक बात छै जे नौकरी जे करतौ कनिया तऽ तोरा नीक पैसा हेतौ, बुझले? उन्नति हेतौ। मतलब मौगी के पैसा खाओ? हँ, आँय? मौगी के पैसा नहि खाउ। मौगी के मौगी पैसा बना कऽ देखा। तखन से खेती आ तू पैसा। मौगियाहा छा, मौगी मेहरा छा तऽ तू रह दोसरा अपने मेहरा ठीक नहि कराइत कर। देब। हमरा मेहरा घरवला नहि के कर, मौगियाहा बुझले ने? मौगियाहा जे कहब तऽ। मौगिया है ने ठीक छै मौगी के ने? रुपैआ खेतै तऽ ठीक कथी कराइत देब। कथी करतै? हमरा घरवला के मौगियाहा मौगियाहा नहि कहू अहाँ। फालतू बजैया। ठीक छै ने? नहि, हमर घर अहाँ वाला मर्द लाखोमे एक छियै, यऽ, ठीक बुझलियै? छै अहाँ ने? मर्द भेलियै, अहाँ जींस पेंट पेरू, किया ओ ने तू साड़ी पहिरब? पेरू। पहिरब। अरे हमर कनिया साड़ी पहिरतै या जींस पैंट पहिरतै, तोरा कैला दिक्कत छौ हैं? बुद्धिए नहि देह तोरा, जरै छै, बुद्धिए नहि, दिमाग नहि देह खुले। जरै छै, जलन होइ है, छै, एहिमे लेकिन जले वाला कोन जरि बात कऽ है? आओर कारी भऽ अरे, जेबै। देखियौ, देखी छोड़ है, ये। अपना गांव समाज में की है? की? मर्द कमा है, औरत रहले है। हमर मर्जी। हम गाँव के चेंज कऽ देबै। हम दुनू घर वाला घर हम गाँव के चेंज कऽ देबै। हाँ तू अथी छना कि अरे अकेले पैसा चेंज हमर कऽ कनिया देबह। कमाइ छै, कहियो ने, बुझले? हम घरवला हम गाँवे किछु के नाम नहि जे छै ने दिव्या विक्रम नगर डालि नहीं देबै। नहीं, हम तो कहै छी तू फैक्ट्री खोल ल औरत के रखे वाला, मतलब पैसा दुकान जहन हेतै खोल। ने तऽ करबै। करबै। देख, देखा पैसा लेबऽ के छौ तऽ सीधा सीधा बाजि दे। बड़ पैसा वाला भऽ गेल। हाँ आब आइ देख, बड़ पैसा हमर वाला कनिया भऽ गेल। कमेतै तऽ पैसा वाला नहि आइ छियै। ओ मौगी के कमाय ले, जलन मौगी के होइ छौ, कमाय ले। ओकरा जल्दी। जकरा घर में मौगी कमेतै ओकरा से तऽ एगो कहै छै कि पानियो पिनाइ की आइल रौ, की आइल, की आइल? बजेने देखू, रहियौ। इएह दुआरे एली हँ। बजेने रहियौ तोरा। आराम से बाजू, हाँ? बुझलियै कि आराम नहि? से 25,000 बाजै रुपया हमर कनिया सैलरी उठबै छै, ऊपर से बोनस दै छै, बुझले? बड़का तीर मारि दे। हम 35,000 अपने कमाइ छियै। जो ने कमा अपने के कमाइ तोहर तऽ कमाइ कैला तोरा। जरै छै अरे हमरा सब हैं? तोरा ई दुआरे कहै छै कि एकदम मर्द अकरा करै है जे अपने कमा के बहु बच्चा के खियाबै छी। हम बेसी मर्द छी या मौगी छी, हम हमरा लेल अपन हमर घरवला कनिया किछु के भी छी, यऽ जे बुझले? बहुत नीक। देखा, कहा हम तऽ अकेले हमरा कहलियै। बर्तनो धोबऽ आ के हमरा यऽ। आ मानि ले लेल आइ हम कहलियै तऽ हमरा बुलका लेलक हँ। अजुका दिन काल्हि होके जेता ने बेकार। लोक सब तऽ ककरा ककरा से लड़बक, ककरा ककरा से लड़बक? अहाँ जाउ, लेट होइया। रे तू नहि बुझै छी, बुझले? तू नहि बुझबी। नहि, हम हम केना नरबुद्धि जायब? छियै ने, हम बच्चे छियै, मनसा के तऽ- अबोध बालक छियै हम। चल हम जो नहि हमरा घर से, हमरा कनिया के लेट भऽ रहल छै, हमरो आइ नहि बर्तन कहियौ। सब धोबऽ के यऽ। हमर रास्ता कनिया के काटै हमरा साड़ी दै धोबऽ के यऽ। मगिया उपदेश दे।